एक्शन। गे माय, गे माय, अपने एक भोरे निकललखिन आ गेलखिन कि जाइ छी कर कुटमारे, बहिन ओतऽ जायब, अहाँके नैहर जायब, सरहु लगमे जायब। आ से एते राति भऽ गेलै, अखन तक नहि एलखिन। पता नहि कतऽ होतै। बुझाता हमरा टेंशन से भऽ रहल यऽ कि कहाँ होतै, नहि होतै, केना होतै, कखनी एतै। आ ओना के कहलियै कि हे सबेर सकाल जाउ आ सबेर सकाल आबि जायब, आ ने दिन भरिमे एको बेर फोन केलकै आ ने कुछो। आ कहलकै हम साँझ तक चलि आयब, आ नहि एलै। हमरा अंदेशा लागि रहल यऽ कि कहाँ होतै। कहाँ तऽ कमसँ कम एक बेर फोन तऽ करि दैके चाही ने। आँय, आबि गेलियै? गिदाय गिदाय, बुझियौ ये, अखन तऽ हम अहाँके नाम लै छलियै कि एक भोरे हमर घरवला गेलखिन आ अखन तक नहि एलखिन। बुझा तऽ आँय, अहाँके लेट जे भऽ गेल तऽ हमरा फोन करि देती ने कि हँ हमरा लेट भऽ गेल। गेदे गेदे, ए बहिन के हाथ के खा के, सर सरोजनी के हाथे खा के, सर के हाथे खा के तऽ अफुआ गेल छै लगे है। आ एक कैला मनवायल छी, सबके हाथ के खेली आ सबके घर जाके अते कर कुटमैता गेली। आइ एक दिन के छुट्टी लऽ कऽ तऽ खुशी न रहबै तऽ मनवायल किया छी? की की खेली बहिन ओतऽ आ की की खेलियै अपन सरुआइन ओतऽ आ की की खेलियै हमरा भौजाइ ओतऽ? कहू ने कनि। आइयो हमरा बड़ मन लागल। कहू ने, अते दिनके बाद अहाँ गेलियै सब ओतऽ, कहलियै कर कुटमारे जा रहल छी, ओ छुट्टी कऽ के गेलियै यऽ। बोलू, हम नहि खेबो घरमे, हम खायब अपन मेहमानीमे। की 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 खेलियै? आइयो कहू ने। बाप के यलहुआ खेलियै। आँय? बात करै छी अहाँ, की की खेलियै? खेलियै मलगोबा खेलियै। जा, एना किया बजै छियै? बाजू नहि तऽ की करू, की करू हम? आइयो, हम अहाँके कथी कहली जे हमरा पर खिसियाइ छी? की भेल? हालांकि कतेक आशा और विश्वास के साथ फैक्ट्री में छुट्टी लऽ कऽ कहलहुँ कर कुटमैता जाइ छी, भेंट घाट कऽ लेब, ओतऽ रंग बिरंग के चीज खायब। जहाँ गेलियै तहाँ विपत्ते विपत्त, विपत्ते विपत्त। आँय? कहऽ के मतलब? अपने मुँह में फोफड़ी पड़ि रहल यऽ, पजरा में पजरा सटल यऽ भूख के मारे। कहै के मतलब ई छै, पहिले बेर तऽ गेलियै साढ़ू के ओतऽ, मतलब अहाँके बहिन के ओतऽ। अरे ओतऽ गेलियै, साढ़ू के देखलियै, वैद्य हाथ जाते सरवन के। आँय? बढ़िया बात है, घरवाली के सेवा करे नीक वाला बात है है। ने, पहिले पूरा बात सुनिए ने। अच्छा, तऽ की भेलै? कहलियै की भेलै यौ? तऽ एना एना दिन एहन राति छै, बिलाइ कुदलै डाँड़ पर, डाँड़ के हड्डी कड़क भऽ गेलै केस मोताबिक। ओइ ओ अपने सारू खाइ है दोसर अंगना में, तेसर अंगना में, तऽ ओ हमरा की खिएतै? खाक। ओतऽ से उठि खड़ा भेलहुँ, सोझे चलि गेलियै अहाँके नैहरा। नैहरामे गेलियै तऽ अहाँके माय बाबू तऽ मास करै लए चलि गेल छलै सिमरिया। गे माय गे, हाँ, माय कहने रही कि दाइ हम मास करऽ जेबो आ खाली भैया होत ना। हाँ, भैया छलै ओ। अच्छा, तऽ हमर भैया तऽ एक खाली चिकने मटन खेने होते। चिकन मटन खिबैया हमरा, चिकन मटन हमरा। फेर तमसा नहि तू। की तमसा बात नहि। भेलै? आ ओतऽ की भेल अहाँके? गे गेलियो तोरा नैहरा, तोर भाय बम फाड़ि के कानै छलौ। हमर भैया कानै छलै? हाँ। से किया? मैं तोर भौजाई उड़हरि गेलौ। हमर भौजाई उड़हरि गेलै? हाँ, तोर भौजाई उड़हरि गेलौ ताहि दुआरे। एक मिनट, हमर भौजी उड़रा से पहिले हमरा कहबो नहि केलकै कि दाइ हम उड़हरि रहल छी। ओ अपना सियाह के तऽ बतेबे नहि केलकै तऽ तोरा कतऽ से बतेतौ? आँय, बात करै छै तू हमरा लग? ओतौ भाई मार पीपी के तोर भए रहै हो दिन राति, मार पीपी के रहै हो, तऽ हमरा की खिएतौ अलुआ? आँय, बात करै छै तू? तब तकर बाद हारल मार हारल मारल अपना सुथनी दाइ लग गेला। गे दया गे, सुथनी दाइ तऽ एक नंबर के है ये। छट छट करत रहे, पानि सब जरत रहे, काम काज में तऽ एकदम चैंपियन है ओ। तऽ यहाँ के जरूरे 5 रंग के तरुआ रे, भुजुआ रे, मछली तछली सब बना देने होती है। हट! ओकर ओकर तारीफ करबे? ओ तऽ और गेल गुजरल छलै। ओहो। ओए ओकरा देखलियै से ससुर में आ पुतोह में झगड़ा खूब फसल। मतलब हमर बहिन के साथे आ बहिन के ससुर के साथे दुनू में झगड़ा फसल। आ बहिन ठुनकै छलै, कानै छलै, तखन तऽ हम पहुँच गेलियै। आब ओ हमरा खाना देतै, कहलियै कि नहियो देतै तऽ चल भाइ, हम कह कनि उपकरि के कहै छियै, एको बेर तऽ एक तऽ पुछलक नहि चाहो तऽ। हाँ। कहलियै कि देख ओना नहि खेबो, देबही खाय लए तऽ हम खा लेबो, किया तऽ मन राखैके या तोहर सबके। हाँ। की कहै कोनो ओकर ससुर कथी खाय लए दे, केना नहि पीने के बाजल से हमरा तऽ अपने गारा बखोर लागि गेल। कहलहुँ भाइ एक तऽ भरि दिनका भूखल छी, भरि दिनका भूखल छी, मुँहमे फुफरी पड़ए, मनुआ तनुआ के अपन भागलू ओतऽ से। तू सहीमे कहै छली, सहीमे कहै छली की दालि भात तरकारी 5 रंग के तरुआ बनल है, खा लिया। आ से देखियौ कहलियै कर कुटमैतामे मिलबे करतै, हम नहि खेबो नहि खेबो, आ से बात काटि के चलि गेलियै। केना? आ ओ कपार हमर लगले चलि गेल। से है तऽ खाना लऽ कऽ हम थरिया में परस कऽ दालि भात 5 रंग के तरुआ पीछे पीछे करै छियौ, खा लू ना। नहीं नहीं हम मेहमानी में खाबियौ, खा लू ना, हम नहीं खेबो। केना करै छलियै? की कहै छै गे, एते बात जे बुझतियै तऽ हम खाइए के जैतौ, लेकिन हमर कपार घरे से लागल चलि गेल। नहि कहै के नहि, घर दही तऽ बाहरो दही, आ घर भूखल तऽ बाहरो भूखल। तऽ घरमे का अन्न छोड़ि के आ गेलहुँ, कहलहुँ कर कुटमैत आगे भर से जाइ छी खाय पियब, आ से देखी भूखले ओतऽ से भागल। तही दुआरे हम कहै छलियै जे कनिके दुए पर खायब, लेकिन खा कऽ जाउ तऽ नहि। अरे हम हमर बात तऽ माने के नहि छै। हम तऽ एहि दुआरे नहि खेलियै, कहलियै कि से आन बेर जाइ छलियै तऽ देखबे करै छलियै, खा के एतऽ से जाइ छलियै। हाँ। तऽ जाहि कुटुम्ब लग जाइ छलियै से खियाइए दै छलै। तऽ वएह है। ओहिके चलते कहलियै कि ओह पेट खाली रहतै ने तऽ कतहु जे खेबै तऽ ठाक से खेबै, आराम से, आँय बढ़िआँ लगबो करतै। दू दुइयो कर खेबै तऽ 6 कर भऽ गेल, 6 कर में तऽ एकदम भागल घुरि। भरि पेट खा के जेबै ने तऽ अहाँके हर जगह पूछत आ ठुस ठुस के खियात, ताहि दुआरे। आ भूखल पेट जेबै तऽ कोइ नहि पूछत, कोइ नहि पूछबैया। कहलहुँ की की दिनका भात सब जे बनेने छलियै, लाउ ने, लाउ ने, खा लै छी हम। दिनका भात दालि भात तरुआ सब? हाँ। ओ तऽ हम खा गेलियै। खा गेलियै? हाँ। मारो भाई जो तोरी के, कहलहुँ घर पर जाइ छी, घर पर खाय लए मिलबे करत, आ से देख अखन नहि बनेलियै से। नहि, दिन के भात आर बचल छलै ओहो खा लेलियै। हम कहलियै सुति रहबै, आब अहाँ नहि एबै तऽ हम सुतऽ वला छलियै। आब देखियौ देखियौ पेट केहन है, पजरा में पजरा सटल है कि नहि। यौ ढोरियो तर चलि गेल। देख बाप रे, एक तऽ पजरा में पजरा सटल या पेट, आँय, आ तू और ऊपर से उंगली भोकै छै। अब तऽ किछु समझ में नहीं आबैया, किछु नहीं हो गे। बर्तन बासन सबटा माजि देलियै। लाना तऽ किछु खाय ला लाना हमरा किछु कुछो खाय ला। नहीं है, देखियौ आ कुछो नहीं है, खाली चाउर छै तऽ चाउर खेबै अहाँ? आँय चाउर बचल छै खाली तऽ चाउर खेबै? लाना दू फक्का वो फेंक के अपन पानि पी ली, कम से कम भूख तऽ मेटाबू हम अपन। आँय। ई मुरही छै। लाना लाना जा लाना। जा जा जा। चुप भाई। यौ आँय। बात तऽ सुनू हमर। की कहै छै? यौ देखी केहन बात करे। आहा, देखी देखी हम कम से कम पहिले बात तऽ सुन लो। बहुत दिन के छलो गाय छले रखने में, पिलुआ छले फरि गेल। हाँ बहुत दिन के छलो, हम कहलियै गाय माल के दऽ देबै। आब सिवान गेलियै तब कहले। अहाँ के कहै छी बात सुन, बात ओहि सुन, बात सुनबे नहि करै छी। हमरा तऽ भूख मेटबै के कुछो खा के कम से कम भूख मेटा ली राति भरि। तऽ आइ जे अहाँ के साथे भेल ग, ओहिसँ अहाँ की सिखलियै? ओहिसँ की सिखबै? अरे ओहिसँ इएह सिखलियै कि कतहु भी घरसँ बाहर जाउ हाँ। तऽ घरके खाना नहि छोड़ि कऽ जाउ। ओ अरे परोसल नीमके खाना। रोटी मिला लेकिन हाँ। खा के जाउ कतहु। हाँ। की कहै छै? पिलुआ चलैत होते ना ना। हो पाए। की कहै छै? की कहै छै? भूख तऽ कहीं तऽ मेटबे करा। बाप रे बाप, यो सब्सक्राइबर बाबू, अहाँके की एहिसँ सीख मिलल? की सीख मिलल एहिसँ यौ? कतहु भी जाउ घरसँ बाहर, कोनो कर कुटमैता जाउ तऽ घरसँ खाइएके जायब, बुझलहुँ कि नहि? नहि खा कऽ जेबै तऽ एनाहिते हमरे जकाँ भूखल प्यासल घर लौट कऽ आयब। कहै नहि कहावतमे, घर दही तऽ बाहरो दही, आ घर भूखल तऽ बाहरो भूखल। आइ देखलियै हम घरके अछैत अन्न छोड़ि कऽ चलि गेलियै, कहलियै कर कुटुम्ब तऽ मिलबे करतै रङ्ग बिरङ्गके चीज, आ से देखियौ एक तऽ घरमे नहि खेलहुँ आ बाहरो आब देखलियै 17 गो आफत भऽ जाइ छलै। आ जहिया खा कऽ जेबै तहिया देखबै कर कुटुम्ब सब जबरदस्ती ठुसि ठुसि कऽ खियाएत। ठुसि ठुसि के खियात आ जहिया भूखल जेबै तहिया नहि तऽ भूखल घर पर लौट के आबे पड़त आ हमरे जकाँ मुरही फाँके पड़त पिल्लू वाला। की करबै, भूख तऽ कने तो मेटबै के है। झुटका।